अखिल भारतीय मिथिला संघ दरभंगा के तत्वावधान में हायाघाट के विधायक डॉक्टर रामचंद्र प्रसाद को उनके निवास पर पहुंचकर संघ के अध्यक्ष विनय कुमार झा ने उनको सम्मानित किया। उन्हें मिथिला की परंपरा के अनुसार पाग चादर पहनाकर बुके देकर सदस्यों द्वारा सम्मानित किया गया। दरअसल विधायक डॉक्टर रामचंद्र प्रसाद ने बिहार विधानसभा में अपनी मातृभाषा मैथिली में सदन के पटल पर अपनी बातों को रखते हुए प्राथमिक शिक्षा में मैथिली भाषा को शामिल करने की मांग सरकार से की। इसके बाद उनके मांग पर शिक्षा मंत्री बिहार ने इसे शामिल करने हेतु तो अपनी प्रतिबद्धता दोहराई। मंत्री द्वारा सदन में विधायक डॉक्टर प्रसाद को आश्वस्त किया गया कि इसे शामिल करने का मैं प्रयास करूंगा। संघ के अध्यक्ष विनय कुमार झा ने कहा कि मैथिली में बोलकर मैथिली के लिए सदन में विषय को उठाकर संपूर्ण मिथिला भाषा भाषियों का इन्होंने दिल जीता है। मौके पर प्रतिनिधिमंडल में अखिल भारतीय मिथिला संघ दरभंगा के संयुक्त सचिव अधिवक्ता शैलेंद्र कुमार कश्यप, संघ के प्रवक्ता रोशन कुमार झा, प्रकाश मिश्र, पंकज ठाकुर, बिट्टू चौधरी, हुसैन मंसूरी ने विधायक के प्रति आभार व्यक्त किया। भाषा में शपथ ग्रहण करने वाले सभी विधायकों को सम्मानित करते हैं। ये माननीय विधायक जी को भी इससे पूर्व में जो फर्स्ट बार विधायक बने थे तो हम लोग अपने वही सीतायन होटल के सभागार में, जिसमें करीब 10 विधायक पहुंचे थे हमारे उस सीतायन सभागार में, और मैंने उन मोहन झा भी बोले थे, उनको भी हम लोग संबोधित, उनको भी जाकर के हम लोग निवास पर जाकर के सम्मानित किए थे। इससे पहले लोकसभा में डॉक्टर गोपाल जी ठाकुर सेहो बाजने छलाह, उनको जे छै से हमसब जाके जे छै सम्मान केने रहियनि। जहाँ लोकसभा में पहिल मिथिला क्षेत्र के सांसद छी, बाद में हुकुमदेवो जी बाजल रहथिन। धर्मशिला गुप्ता को भी सम्मानित किए थे। हाँ, धर्मशिला गुप्ता जी को भी जो सम्मानित किए थे कि चुने उन्होंने मैथिली में राज्यसभा में जो है सो शपथ ग्रहण किए थे, इसलिए हम लोग प्रथम आखिर माने मिथिला संघ ही सबसे पहले जाकर के डॉक्टर धर्मशिला जी को निवास पर जाकर के उनको सम्मानित किए थे। क्या नाम हुआ आपका? विनय कुमार झा और संतोष झा, अध्यक्ष अखिल भारतीय मिथिला संघ दरभंगा। सम्मानित किए हैं आप लोग, क्या विषय है? हम सब आइ अखिल भारतीय मिथिला संघ के तत्वावधान में माननीय विधायक जी रामचंद्र बाबू के मैथिली के प्राथमिक शिक्षा में जे स्थान देल जाए, ओ जे विधानसभाके अंदर पूरा एकदम जोर शोरमे आवाज उठेलखिन, ओहि लेल हमसब हुनका सम्मानित करै लेल एलहुँ हँ। पहिल विधायक ई छथि, एहिसँ पहिले जे सरकार मैथिलीके सब ठाम हटा देने छलैए, आइ हमर सबके माननीय विधायक पहिल छथि जे अपन आवाजके ई विधानसभामे पूरा पुरजोरसँ आवाज उठेलथि आ हमसब हिनकासँ गौरवान्वित छी। चूँकि डॉक्टर रामचंद्र प्रसाद मैथिलीके प्रोफेसर सेहो छथि और ई पहिल विधायक छथि जे एते विधायक रहलाके बावजूद आइ तक केओ आवाज नहि उठेलक। मैथिलीके मने अष्टम अनुसूचीमे नाम भेलाके बावजूद हमर सबके प्राथमिक शिक्षामे मैथिली नहि अछि, ओकर आवाज उठेलथि, तऽ हिनका हम बहुत बहुत आभार प्रकट करै छी। अखिल भारतीय मिथिला मिथिला संघ के जे सम्मानित अध्यक्ष छथि संतोष बाबू आ हुनकर टीमके हम हृदयसँ हुनका आभार व्यक्त करै छियनि आ धन्यवाद दै छियनि हुनका। तऽ आइ ओ हमरा सम्मानित कयला हन। आ दोसर विषय अहाँ जे कहलहुँ कि सत्तामे रहैत अहाँ आवाज सरकारके खिलाफ उठेलियै, हम सरकारके खिलाफ आवाज नहि उठेलियै, हम अपना अधिकारक मांग हम सरकारसँ कहीं कऽ सकै छी। तऽ हमर देशक जे पूर्वमे प्रधानमंत्री भारत रत्न स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी जी के द्वारा मैथिलीके अष्टम सूचीमे देल गेल, लेकिन ताहिके बादो मैथिलीके अपेक्षित कयल गेल। मैथिली भाषाके जे पढ़ाइ हमरा मिथिलामे कमसँ कम होना चाही से नहि पढ़ाइ भेल। ताहिके लेल जखन किनको अधिकारक बात होइ छै तऽ दायित्वके निर्वहन करऽ पड़ै छै अहाँके। तऽ हम अपन दायित्वक निर्वहन केलहुँ हन। हम मैथिलीके प्रोफेसर छी, हम मिथिलामे रहै छी, ताहि दुआरे अपना दायित्वके निर्वहन करऽके लेल, अपना अधिकारक लेल हम विधानसभामे हम आवाज एखन उठेलहुँ हन। लेकिन जखन हमरा मिथिला मैथिलीके द्वारा जखन एहिके खिलाफ कहीं पर धरना प्रदर्शन काम हेतै, हम हुओं पर जाकऽ सरकारके खिलाफ होइ या अपना अधिकारक बात होइ, हम निश्चित रूपसँ मांग राखक काज करब। एहि मिथिला मैथिलीके लेल हमरा सबके जे मजबूती करऽके जहाँ तक जाय पड़त तहाँ तक जायब। हम ज्यादा नहि कहि कऽ एतबे कहि कऽ हम आइ मिथिला संघके जतेक सदस्य छी हम सभगोटाके आभार व्यक्त करै छी, हुनका हम धन्यवाद दै छियनि। अच्छा, सँ हमर सरकार, केन्द्रके सरकार सेहो पूरा संवेदनशील छथि। हम तऽ पूरा आशा उम्मीद करै छी कि जखन ओ कहला कि मिथिल जखन मैथिलीके अष्टम सूचीमे लेल गेल तऽ एक दिन हमरा हमरा जे दरभंगा जिलाके जे माननीय सांसद छथि गोपाल जी एक दिन कहै छलाह कि हमरा सबके दरभंगाके जे स्टेशन छै ताहिपर जे प्रचार होइ छै अहाँके स्टेशनपर माइकके द्वारा सेहो मैथिलीमे जखन होइ छै तऽ हम निश्चित रूपसँ हम चाहै छी कि हमरा सबके मिथिलामे कमसँ कम मैथिलीके पढ़ाइ पाँचम वर्गसँ प्राथमिक वर्गसँ पढ़ाइ चालू भऽ जाइ। ई माँग केनाइ कोनो खराब बात नहि छै। अपना अधिकारक माँग तऽ हर कोइ रखै छै, हमरा भी रखना चाही। आओर इएह एहि सम्मानमे हमर मिथिला संघके अध्यक्ष